देख रहल छी टीवी टुडे टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी बुध दिन थप 5316 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल संबंधी समाचार सँ। नेपाल में बुध दिन थप 5316 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 13,805 पीसीआर परीक्षण के क्रम में 4,524 आ 3,073 टा एंटीजेन परीक्षण के क्रम में 792 गोटे में कोरोना पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 5,71,111 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 101 गोटे के मृत्यु भेल अछि। हाल धरि नेपाल में कोरोना के कारण 7,555 के मृत्यु भेल अछि। तहिना थप 7,219 गोटे कोरोना मुक्त भेल छथि। हाल धरि नेपाल में 4,61,563 गोटे कोरोना मुक्त भेल अछि। हाल नेपाल में 1,04,789 गोटे आइसोलेशन में आ 837 गोटे क्वारेंटाइन में छथि। हाल धरि नेपाल में 30,88,376 टा पीसीआर कयल गेल अछि। धनुषा से कटुआ पिस्तौल सहित 2 युवक पकड़ायल अछि। पकड़ायल पड़ल में जिलाक शहीदनगर नगरपालिका 2 रहनिहार 25 वर्षक उत्तिम लाल पासवान आ 19 वर्षक निपुल यादव रहल अछि। ओकरा सबके विशेष सूचना के आधार में चेक जांच के क्रम में बुध दिन साँझ 6 बजे धनुषाक यदुकोहा से भारत के महिनाथपुर जेबाक क्रम में प्रहरी चौकी तिनकोरिया से 500 मीटर उत्तर में कटुआ पिस्तौल सहित पकड़ल गेल पुलिस जनौने अछि। एहिसँ पहिने लागू औषध कारोबार तथा सेवन करऽवला आधा दर्जन व्यक्ति के पकड़ कऽ जिला प्रहरी कार्यालय धनुषा पठाओल गेल चौकी के सही शारदा शंकर शाह जानकारी देलनि। कोरोना वायरस के संक्रमण तीव्र रूप में फैलैत गेलाक बाद स्थानीय प्रशासन महोत्तरी जिला भरि जारी केने निषेधाज्ञा के समय अवधि 4 बेर बढ़ाओल गेल अछि। महोत्तरीक प्रमुख जिलाधिकारी तीर्थराज भट्टराई जिला में संक्रमण के गति तीव्र रूप में बढ़ि रहला सँ जेठ 31 गते राति 12 बजे धरि के लेल निषेधाज्ञा के समय अवधि थपल गेल जानकारी देलनि। प्रजीय भट्टराई कोरोना संक्रमण के दर अत्यधिक वृद्धि संगे किछु व्यक्ति के मृत्यु समेत भेल अवस्था में संक्रमण के चेन ब्रेक क न्यूनीकरण तथा रोकथाम करबाक लेल नेपाल सरकार के निर्णय तथा स्थानीय वस्तु स्थिति मूल्यांकन केला पर किछु समय निषेध क नियंत्रण में प्रभावकारिता आनय पड़बाक जरूरी देखल गेला सँ महोत्तरी जिला भरि लागू बजेका निषेधाज्ञा के समय अवधि 4 बेर थप कयल गेल बतौलनि। प्रजीय भट्टराई नेपाल राजपत्र में तोकल गेल अत्यावश्यक सेवा सब बाहेक के अन्य सब सेवा आ स्थल जेठ 31 गते राति 12 बजे धरि के लेल संक्रामक रोग एन 2020 के दफा 2 आ स्थानीय प्रशासन एन 2028 के दफा 6 के उपदफा 3 बमोजिम जिला कोविड-19 संकट व्यवस्थापन केंद्र के निर्णय अनुसार जिला भरि निषेधाज्ञा के समय अवधि थपल गेल जानकारी देलनि। प्रशासन दवाई इलाज एवं आदेश में उल्लेख भेल बमोजिमक अत्यावश्यक काज के लेल काज के बाहेक सर्वसाधारण के घर से बाहर नहीं निकलो आग्रह केने अछि। निषेधाज्ञा में सब प्रकार के सभा सम्मेलन गोष्ठी तालीम seminar cinema hall party palace swimming pool shopping mall हाट बाजार मनोरंजन स्थल सैलून ब्यूटी पार्लर जिमखाना समूह में खेलल जाय वाला खेलकूद पुस्तकालय संग्रहालय लगायत संचालन कर समेत रोक लगौने अछि। नेकपा माओवादी केंद्र के कार्यवाही पश्चात पद गुमाउने प्रदेश 2 के 3 गोटे प्रदेश सभा सदस्य अपना सबके पद कायमे रहल कहैत सर्वोच्च अदालत में देने रिट निवेदन अदालत खारिज केने अछि। सांसद पद बचाव नेकपा एमाले में गेलाक बादो माओवादी केंद्र में रहल दावी क प्रदेश सभा सदस्य सब कुंदन प्रसाद कुशवाहा रामचंद्र मंडल आ मोहम्मद शमीर द्वारा सर्वोच्च अदालत में देल गेल रिट निवेदन खारिज कयल गेल अछि। तीनू गोटे दायर केने रिट में अदालत सूचना साइट क रिट अनुसार अंतरिम आदेश जारी नहि हैत जनाबैत रिट खारिज कयल गेल नेकपा माओवादी केंद्र धनुषाक सचिव दीपक यादव जानकारी देने छनि। सर्वोच्च अदालतक न्यायाधीश द्वय ईश्वर प्रसाद खतिवड़ा आ नकुल सुवेदी के संयुक्त इजलास सँ अंतरिम आदेश नहि देलाक बादो 15 दिन भीतर विपक्षी सबके लिखित जवाब पेश कर आदेश देल गेल अछि। नेकपा विभाजन पश्चात ओली पक्ष दिस गेल प्रदेश सभा सदस्य सब रामचंद्र मंडल कुंदन प्रसाद कुशवाहा मोहम्मद समीर आ ज्वाला शाह के सांसद पद खारिज कयल गेल छल। अदालत विपक्षी सब प्रदेश सभा सचिवालय निर्वाचन आयोग नेकपा माओवादी केंद्र आ माओवादी केंद्र संसदीय दल प्रदेश के लिखित जवाब बुझाब आदेश देने नेकपा माओवादी केंद्रक संसदीय दलक नेता भरत प्रसाद शाह जानकारी देने छथि। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी बेल्जियमक लेल नेपाल के आवासीय राजदूत में गेहेन्द्र राज भण्डारी के नियुक्त के लिए अछि। राष्ट्रपति संविधान के 282 के उपधारा 1 बमोजिम राज भण्डारी के बेल्जियमक लेल नेपाल के आवासीय राजदूत नियुक्त केने जनबैत बुधदिन राष्ट्रपति कार्यालय विज्ञप्ति मार्फत जनौने अछि। राज भण्डारी के लग्जेमबर्गक लेल समेत गैर आवासीय नेपाली राजदूत के जिम्मेवारी देने राष्ट्रपति कार्यालय प्रवक्ता रूपनारायण भण्डारी द्वारा जारी विज्ञप्ति में जनौल गेल अछि। प्यार में कैंसर भ क इलाजक अभाव में छटपटा लेल बाध्य रहल शंभू मिश्र के परोपकारी सामाजिक संस्था लोक कल्याणकारी प्रतिष्ठान इलाज में सहयोग पहुंचाबऽ के उद्देश्य के संग आर्थिक सहयोग केलक अछि। जनता समाजवादी पार्टी केंद्रीय सदस्य समेत रहल मनोज कुमार चौधरी के अध्यक्षता में रहल प्रतिष्ठान बुधदिन 0 माइल स्थित हनुमान मंदिर में एक कार्यक्रम के आयोजना करैत मिश्र के 75,000 रुपया सहयोग केलक अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका नगर प्रमुख लालकिशोर शाह के प्रमुख अतिथि में भेल कार्यक्रम में नगर प्रमुख शाह नगद 75,000 मिश्र के हस्तांतरण के छलथि। नगद हस्तांतरण करैत नगर प्रमुख शाह परोपकारी संस्था प्रतिष्ठान के सहयोग प्रति धन्यवाद दैत मिश्र के इलाज के लेल जनकपुर धाम उप महानगरपालिका सेहो सहयोग करबाक प्रतिबद्धता जनौने छल। तहिना कार्यक्रम में जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघक अध्यक्ष जितेन्द्र महासेठ कैंसर पीड़ित के लेल सरकार सेहो इलाज खर्च बेहोरबाक व्यवस्था रहला सँ एहि के लेल पहल करबाक बतबैत अपना सेहो मिश्र के इलाजक लेल विभिन्न संघ संगठन मार्फत आर्थिक सहयोग में मदद पहुंचा प्रतिबद्धता जनौने छनि। कार्यक्रम में प्रतिष्ठानक अध्यक्ष मनोज कुमार चौधरी कतार में समेत प्रतिष्ठान के उपशाखा रहल आ ओ शाखा ओहे काज क रहल नेपाली सबसँ रकम संकलन क क मिश्र के सहयोग लेल 75,000 पठौने बतौलनि। ओ इलाज बिना दिन प्रतिदिन दुख दर्द झेल क बैसऽ बाध्य मिश्र के सहयोग करबाक लेल अपना सँ जते हैत सहयोग करब बतौलनि। प्यार में भेल कैंसर के कारण घर में बैसऽ बाध्य मिश्र के इलाज के लेल 7 लाख भारतीय रुपया खर्च हैत। कतार में प्रतिष्ठान के उपशाखा बसंत झा के अध्यक्षता में गठन भेल प्रतिष्ठानक केंद्रीय अध्यक्ष मनोज चौधरी बतौलनि। रौतहट में निषेधाज्ञाक समय अवधि 4 बेर बढ़ाओल गेल अछि। कोरोना संक्रमित के संख्या निरंतर बढ़ऽ लगलाक बाद जिला प्रशासन कार्यालय रौतहट एक सूचना जारी करैत जेठ 26 गते राति 12 बजे धरि के लेल निषेधाज्ञा के समय अवधि बढ़ौने अछि। जिला प्रशासन कार्यालय गौर में बैसल जिला कोविड-19 संकट व्यवस्थापन केंद्र डीसीसीएमसी के बैसार सँ जेठ 26 गते धरि जिला भरि निषेधाज्ञा के समय अवधि बढ़ाबऽ के निर्णय कयल गेल। रौतहट के प्रमुख जिलाधिकारी इंद्रदेव यादव जानकारी देलनि। कोरोना संक्रमित के दर बढ़बाक क्रम में रहला सँ ओ अवस्थाक रोकथाम के लेल निषेधाज्ञा के समय अवधि थप कयल गेल प्रजीय यादव जानकारी देलनि। प्रजीय यादव कोरोना संक्रमण के दर अत्यधिक वृद्धि संगे व्यक्ति के मृत्यु समेत भ रहल अवस्था में संक्रमण के चेन ब्रेक क न्यूनीकरण तथा रोकथाम करबाक लेल नेपाल सरकार के निर्णय तथा स्थानीय वस्तु स्थिति मूल्यांकन केला पर निषेध क नियंत्रण में प्रभावकारिता आनऽ पड़बाक जरूरी देखल गेला सँ रौतहट जिला भरि लागू बजेका निषेधाज्ञाक समय अवधि 4 बेर थप कयल गेल बतौलनि। प्रजीय यादव नेपाल राजपत्र में तोकल गेल अत्यावश्यक सेवा बाहेक के अन्य सब सेवा आ स्थल जेठ 26 गते धरि के लेल संक्रामक रोग एन 2020 के दफा 2 आ स्थानीय प्रशासन एन 2028 के दफा 6 के उपदफा 3 बमोजिम जिला कोविड-19 संकट व्यवस्थापन केंद्र के निर्णय अनुसार जिला भरि निषेधाज्ञा थपल गेल जानकारी देलनि। जिलाक व्यापारी सब दैनिक उपभोग्य वस्तु तथा खाद्यान्न के मूल्य वृद्धि करौनी अछि। विश्वव्यापी महामारी के रूप में फैलल कोरोना वायरस के दोसर वेरिएंट के संक्रमण हरेक दिन बढ़ैत गेल मौका देख जिलाक व्यापारी सब दैनिक उपभोग्य वस्तु के मूल्य बढ़ौनी अछि। जिला प्रशासन कार्यालय सर्लाही कोविड-19 के संक्रमण नियंत्रण क क सामुदायिक स्तर में नहि फैलऽ देबऽ जिला भरि निषेधाज्ञा जारी केने संगे जिलाक व्यापारी सब अपन खुशी खाद्यान्न सहित अन्य दैनिक उपभोग्य वस्तु में कृत्रिम मूल्य वृद्धि केने अछि। कोरोना वायरस से संक्रमित हेबाक चिंता से सता रहल समय एकाएक सब प्रकारक उपभोग्य सामग्री के बाजार मूल्य बढ़लाक बाद सर्वसाधारण चिंतित बनल अछि। दिन भरि के कमाई से साँझ भिनसर हाथ मुंह जोड़ब सर्वसाधारण कृत्रिम मूल्य वृद्धि से सबसे बेसी मार में पड़ल स्थानीय जानकार उमा सिंह शाह बतौलनि। थोक व्यापारी सब सामान के मूल्य बढ़ौलाक बाद बाध्य भऽ कऽ अपना सब सेहो मूल्य बढ़ौने छोट तथा खुदरा व्यापारी बतौने छथि। बाजार में एखन चाउर, दालि, चना, मटर, खायवला तेल सँ पैकिंग कयल गेल खाद्य वस्तु सब में मूल्य वृद्धि भेल अछि। निषेधाज्ञा सँ पहिने थोक व्यापारी प्रति कार्टून रु 2450 में दैत आयल सनफ्लावर खायवला तेल अखन प्रति कार्टून में 100 बढ़ा कऽ 2550 में बिक्री करैत आयल लालबंदीक एक खुदरा व्यापारी जोगिन्द्र महतो बतौलनि। जनता समाजवादी पार्टी के अध्यक्ष उपेंद्र यादव चूरे क्षेत्र से पाथर गिट्टी बालू निर्यात केला से तराई मधेश में पैघ प्राकृतिक संकट आबऽ सकबाक बतौलनि। अध्यक्ष यादव बुधदिन विज्ञप्ति निकालि कऽ सरकार आगामी आर्थिक वर्ष के बजट वक्तव्य में उल्लेख केने खनिजनीय पाथर गिट्टी निर्यात व्यापार घाटा कम करबाक नीति वातावरणीय हिसाब से घातक रहल बतौलनि। पाथर गिट्टी के लेल होबयवला प्राकृतिक दोहन सँ नकारात्मक पर्यावरणीय असर करत ओ कहलनि, जाहिके मूल्य तराई मधेश में बसोबास केनिहार नागरिक के चुकाबय पड़त। चुरे क्षेत्र सँ प्राकृतिक संपदा भारत पठाबय के बजटक घोषणा राष्ट्रघाती भेल ओ बतौलनि। किछु व्यवसायी के फायदा केलाक बादो ई आम नागरिक के हित विपरीत रहल यादव के तर्क छनि। हिमालय एयरलाइंस चीन से कोरोना विरुद्ध के 2 लाख डोज खोप अनलक अछि। चीन अनुदान में देने 10 लाख डोज खोप मध्य हिमालय 2 लाख डोज खोप तिब्बत के कुमिंग से कार्गो मार्फत अनलक अछि। हिमालय एयर काल्हि आ आइ क 4 बेर में सब खोप अनलक अछि। नेपाल वायु सेवा निगम के वाइट बॉडी काल्हि 8 लाख डोज खोप अनने छल। हिमालय सब खोप निःशुल्क रूप में भितरौने अछि। खोप अनैत काल 19,200 अमेरिकी डॉलर अर्थात 2 करोड़ 25 लाख खर्च भेल हिमालय एयरलाइंस जनौने अछि। कोरोना विरुद्ध लड़ नेपाल सरकार आ राष्ट्र के सहयोग पहुंचाब हिमालय एयरलाइंस के ऐतिहासिक क्षण भेल एयरलाइंसक अध्यक्ष झो एनयोंग बतौलनि। एहिसँ पहिने हिमालय एयरलाइंस कोविड-19 कोष में सीधा 1 करोड़ सहयोग केने छल। तहिना विभिन्न अस्पताल स्वास्थ्य संस्था सबके समेत सहयोग करैत आबि रहल अछि। चीन अनुदान में देने खोप या 25 गते सँ देशभरि के 60 से 64 वर्ष उमेर समूह सबके देता। काठमाडौँ उपत्यका में जेठ 31 गते धरि निषेधाज्ञा थप कयल गेल अछि। बुधदिन काठमाडौँ, भक्तपुर आ ललितपुरक प्रमुख जिला अधिकारी के बैसार से जेठ 31 गते धरि निषेधाज्ञा थप करबाक निर्णय भेल अछि। पछिला समय थप कयल गेल जेठ 14 गते सँ 20 गते धरि के निषेधाज्ञा में किराना दुकान सब सेहो बंद कयल गेल छल। आब किराना दुकान भिनसर 9 बजे धरि खुला करबाक निर्णय भेल काठमाडौँ प्रमुख जिला अधिकारी काली प्रसाद पराजुली जानकारी देने छनि। तहिना तरकारी, फलफूल, दूध, डेयरी, मासु, खायवला पियवला पानि, गैस दुकान सब आ डिपार्टमेंटल स्टोर सेहो भिनसर 9 बजे धरि खुलल रहत। तहिना निर्माण कार्य के लेल ढुवानी होबयवला सवारी साधन के राति संचालन कर पेबाक व्यवस्था कयल गेल अछि। वैदेशिक अध्ययन में जाय चाहने विद्यार्थी सबके लेल कूटनैतिक नियोग आ अन्य निकाय से होबयवला वीसा प्रक्रिया में जिला प्रशासन कार्यालय सहजीकरण करबाक निर्णय भेल पराजुली बतौलनि। निषेधाज्ञा में अन्य क्षेत्र एहिसँ पहिने व्यवस्था अनुसार बंद रहत ओ जानकारी देने अछि। उपत्यका लगौने निषेधाज्ञा के कारण कोरोना संक्रमित घटल कहैत ओ निषेधाज्ञा के पूर्ण रूप में कार्यान्वयन करेबाक धारणा रखलनि। सामग्रीहरूको ढुवानी भइराखेको थियो। एक हप्ता चाहिँ हामीले अन्य निर्माण कार्यका लागि ढुवानी हुने सवारी साधनहरूलाई अलिकति टाइट गरेको अवस्था थियो। अब अहिले चाहिँ यो भन्सार बिन्दुबाट छुटेका गाडीहरूको सहज आवागमन गर्ने भन्सारबाट दिएको एक्जिट नोटको आधारमा तोकेको स्थान र समयसम्म आवागमन गर्न दिने भनेको छ। बैंक तथा वित्तीय संस्थाको हकमा पनि हामीले साबिक बमोजिम नै लिमिट कर्मचारी मात्रै राखेर लिमिट शाखा मात्रै सञ्चालन गर्न दिने। प्रमुख जिलाधिकारी पराजुली आदेश के अवज्ञा केनिहार के कोविड-19 संकट व्यवस्थापन अध्यादेश 2058 अनुसार कार्रवाई हाथ बतौलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।